हँ, बकरी वाली के आ घर छियै। आउ लगाउ दीदी। काका खैनी उनी खायब? हाँ, लगा लगा, खैनी लगा ने। इएह बकरी है ना? बकरी खस्सी तऽ ठीक लगे है देखे में। ई पाठी है रे। नहीं नहीं, खस्सी है। ठीक हैं, सुन ने, बजबै छियै हम, लेकिन ई पर नहि बजिया। तोरा जे कहबो, तू जे छै से नहि बजिया। हाँ। कही कि हम की कहब काका, तू तऽ बुझबे करै छह। आ सस्तामे देतै। ठीक है काका, जते सस्ता में मिल जेतै ओते सस्ता में लऽ के चलि जेबै। घरवारी और नहि छै? बकरी तऽ ठीक। ए, कोइ नहि छियै यौ घर पर? के छियै? किया हल्ला ना करै छी? है, बकरी के किया छुबै छियै ना अहाँ ये? हैं? खस्सी लेबाक छियै। तऽ लेबाक छै तऽ हमर बकरी के छुबै किया छियै अहाँ? ए, मुँह से नहि बात करे, पहिले बकरी के छुबे करे। छुपि देलक तऽ अहाँ की भऽ गेल? कथी ला बकरी के छुबै से? तऽ एलै बकरी लै लए तऽ छूतै कथी? अहाँके छुअत? केहन बात बजे, बातो बजे के ढंग नहि हवे की? अरे, ढंग नहि छै तऽ बकरी लै लए एलो तऽ बकरी छुबतै नहि तऽ अहिना बुझि जेतै बकरी केना छै नहि छै? बकरी के पहिले दाम करू, भाव करू, तखन हमरा बकरी के देह में भी। की कहै छियै काका तऽ? कते दाम रखने छियै, कहियौ ने तऽ। रेट है। अपने कहने रहे दाम बढ़िया दे तऽ बेच लेब। अरे, तऽ कते कहने रहै से कहबै तबे ने हम बुझबै। कते कहने रहे? अभी दसई के टाइम आवे वाला है, हम 7000 रुपया रखने छियै। हमरा गाँव में तऽ 1500 में, 1000 रुपया में मिल जाए है बकरी। 1500 में दे है बकरी में भीरू नहीं हमरा। ए, तऽ भीड़ रे, छोड़ि दे, भीड़ी नहि। कते में बेच लेबै, कनि कहियौ ने बढ़िआँ से। 7000 हमरा कही के गेल रहे। अहाँ 5000 देबै तऽ हम दऽ देब। काका बहुत रेट कहि रहल है। बकरी के खियाबऽ पियाबऽ में तऽ की हाल होय से हम बुझै छियै। नहि लेब तऽ जाउ दूरा, उमर रहे नहि बिकतै हमर बकरी। कते हम दुलार प्यार से पोसने छियै, कहाँ एकरा सबके दऽ दै छी कते 1500 1200 लगवा ला। जाउ अहाँ सब जाउ, हमरा नहि बेचऽ के। हमरा तऽ उ बहुत काम है पैसा के, तऽ मजबूरी में हम चाहे छी बेचऽ ला, नहीं तऽ हम बेचती एकरा। हम दुलार से कते पोसने छी। दुलार से करने छी तकरा कथी करबै? पूजा करबै कि बकरी के लोग बेचतै नहि तऽ कथी करतै? तऽ दाम देबै तब ने बेचबै। की करबै तऽ, कते में दऽ देबै, बाजू ने कनि एक बेर ठीक से दाम कहू ने। एक दाम 5000 रुपया दे देबै के तऽ दऽ दियौ आ लऽ जाउ। बकरी 1500 में दऽ देतौ तऽ कोनो बेजाय नहीं काका, बकरी तऽ ठीक है। और बकरी बाली तोरा खराब बुझाइ छै? ओहो ठीक है। या। की कहै छियै? या। लऽ लिअ। हे, अहाँ सब कथी फुसुर फुसुर करै छी यौ? ए, कथी फुस फुसा कऽ बतिया है के जाने गेलियै? नहि कुछो, हमरा आरके अपना मे गप करै छलियै। अथी कहलू जे राम पुकार के इएह घर छियै ने? ई चिन्है छथिन हुनका? अरे, चिन्है छियै तैं ने कहलू ये। हमर नाम जे कहि देबै राम पुकार के तऽ अहाँके कहत जे फ्रीए मे किया नहि दऽ देबै। हिनका कोनो रोकै छियनि? हिनका जे देबऽ के मोन है से दौ का, लऽ जाउ अपन। अच्छा, गेल या कतऽ से नहि कहलियै? अखने तऽ छलै दरवाजे पर, पता नहि कतऽ गेल हेतै, हेतै कतौ कोनो। ओ अच्छा, नहि कोनो बात छै, हेतै कतौ। रे, रुक ने, आब अपन घर वाला बात छै, छोड़ ने। हमरा तऽ बकरी पसन्द भऽ गेल। पसन्द भऽ गेल तऽ लऽ चल ने, लऽ चल ने। हाँ हाँ, बात लइए करै के छी। जायब एकरा। तऽ दाम लेकिन ठीके से लगा देथिन, नहि तऽ हमरा पर फेर बजते एतै तऽ। कते तू अंतिम दाम बजत, कते में दऽ देबह? कते? हम तऽ 5000 कहने छलियै, तऽ आब 4000 अपन दऽ दियौ। कते दाम उचित होना चाही, तू कह। हमरा गाँव में तऽ 1000 से 1500 रुपया में मिल जाते हैं बकरी अहाँके। अरू इहो कोनो आन लोग नहि छियै, अपन लोग छियै। चल, 2000 टाका दऽ दे। जे कहियौ। भऽ गेलै ने? आ 2000 बड्ड कम भऽ जेतै। अरे, नहि भेलै तऽ हैया ठीक 15 है। सौ मे होइ छै हमरा आओर गाममे, तऽ अहाँके 2000 देली तऽ कोनो कम थोड़ी भेल? काका हो, बेना दऽ दऽ, लऽ के चलऽ बकरी। रुक ने, बेना किया देबै? दऽ देबै, एके बेर पैसा दऽ देबै तऽ दऽ दै छी 2000 रुपया। 2000 बड्ड कम भऽ जेतै, अपने होतै तऽ बजतै हमरा अरे पर। नहि बजतै, हमर नाम कहि देबै। आ हम तऽ जाइते आबिते रहै छियै, एहि आरमे हमर अपने खेत पथार अछि, हम तऽ बराबर जाइत आबैत रहै छी। अहाँ एतै कहबै बुधन बाबू आयल छलखिन यऽ, ओ जे छै से 2000 टाका देलकै आ लऽ गेल। कुछ पाइ ज्यादे दऽ दियौ काका, लेकिन लऽ के चलू। अरे, तू कलाते बजै छै, चुपचाप रह ने। तऽ से हमरा हमरा पर फेर बाजे नहि, हमरा तऽ डर नहि, नहि, नहि लगैया। बाजतै। चलू, बकरी कहने खोलि छलैया कि 5000 से कम में नहि बेचै ला। आ, नहि कोनो बात छै, बकरी खोल। हमरा तऽ नहि मन करे, हम बड प्यार से पोसने छलियै। खोलि दियौ अहाँ अपने से, बकरी खोलि दियौ। लिअ, लक्ष्मी के दर्शन करू। हमरा खोलि तऽ अपन गुलेटिया के नहि देबऽ के मोन करैया, बड प्यार से पोसने छी, हमरा तऽ माया लगैया, आ हम केना दऽ दू? आ तऽ पैसो नहि दै छियै बेसी, जखन का मन खुश रहैत। कोइ पालै पोसै छै तऽ एहिना माया लगैत रहै छै, लेकिन की करबै? लिअ ने पैसा, लिअ ने, लिअ पाइ पकड़ू आ बकरी दऽ दियौ। पकड़ू बकरी। हँ। आ रुकू ने, हम दोसर जोड़ी लगा कऽ दै छी, बड़ धरफड़ आयल बुझाइया। रे रुक ने, दै छै अपन जोड़ी, देतै तबे ने। आ, बड प्यार से तोरा पोसने छलियै, आब तू जाइ छै, हम केना रहब? लेकिन की करू, पैसा के मजबूरी है, जे कारण हमरा बेचऽ पड़ैया। आ सोचने छलियै 5000 दऽ कऽ जायत, से 2000 दऽ कऽ जाइया। जाउ, नीक से रहबै, नीक से खिएबै पिएबै। हँ, ठीक है नीक से। नहि आँय? हँ हँ। लू। ले रे, पकड़। नहि, आओर देलो छै। अरे, ई मौगी के बुझाइ छलै हे हँ। जे हम बड्ड काबिल हँ हँ। आ बकरी नहि, हम पराने हमर जा रहल यऽ। चल चल चल, जल्दी चल, अगर घर वाला स्टार्ट हेतै तऽ करू, स्टार्ट मारबो करू। करतै। सस्ता के छलै सुविधा राम मिल गेल। पुकार के छलै, तू बुझलिही बात कुछो? बुझलियै हम तऽ नहि, लेकिन सस्ता सुविधा मिल गेल। निकलू निकलू, नहि तऽ बकरियो लऽ लेत। तू निकलू। नहि बुझली? निकलू। आ बुझ ने, तोरा कहै छियौ, तू बान्ह ने पहिने। हँ हँ। एकरा हम्म। हाथ पर लिखल छलै राम पुकार। हम कोनो चिन्है थोड़ी छियै राम पुकार के। आब एतै राम पुकरा तऽ देतै हँ, मौगी नहि, के निकलू, डंगा सस्ता के। सुविधा मिल। केकरा संगे लड़ब भौजी, केकरा संगे करब? सैया अरब गईले ना, सैया अ रोबा, ए गुलटिया नहीं दिखाई दे रहल हो। बुच्ची में, बुच्ची में, आहा, रोबा माछ बना रहल ये। अहाँके नीक लगैया ने पोठिया माछ? पोठिया माछ कतऽ से अनलहुँ ये? बिकाय आयल छलै तऽ कीन लेलियै या। बिकाय लए आयल छलै? हँ। वाह, तऽ बड़ सुंदर काज। आई आइए, गुलटिया नहि देखा रहल है अपन। गुलेटिया के बेच देलियै। बेच देलियै? हँ। आहि रौ बा, ये केना बेच देलियै अहाँ? तऽ अहाँ नहि कहने छलियै कोई ग्राहक अतै तऽ बेच देबै? तऽ वही पैसा से तऽ माछ लेलियै या। ये माछ लेलियै से तऽ ठीक है, हँ, मुदा गुलटिया के अहाँ केना बेचलियै? देखियौ, अहाँ कहने छलियै कि 5000 देत तऽ बेच हँ। देबै। हँ हँ। तऽ हम कहलियै 5000 से एको रुपया कम नहि हैत। तऽ ओ अहींके नाम लै छलए, से हम चिन्है छियै, हमरा ओतऽ अबैत जाइत रहै। आहि रौ बा, तो के छलै नहि छलै, ने नाम गाम किछु पता नहि, अहाँ दऽ देलियै ओकरा? ये नाम कतुन कहने छलै कोन दुन बाबू, हम तऽ भूलि गेलियै। की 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 बजने छल? नामे बिसरि गेलियै। आहि रौ बा। तऽ 2000 मे देलियै या। रे तू बेचलही किया 2000 में ए? तऽ कते मे बेचतियै? तोरा हम कहने छलियौ 5000 से 1 टका कम में नहि, तऽ तू किया बेच देली? तऽ अहाँ केना दऽ देलियै बकरी? तऽ हमरा अहींके नाम कहलकै तऽ हम नहि दऽ दियै? रे तोरा हाथ पर देखने हेतौ राम पुकार, तें ओ बुझलकै जे राम पुकार के कनिया है, तें तोरा ठकि तऽ लेलको बकरी। रे नामो याद करही ना तू, तऽ और हमरा दिमाग पागल कऽ के छोड़ देला। केना बजे है, केना हमरा करे है। बुधन बाबू नाम कहलकै या, चिन्है है ना? वो हटिया पर वाला, वह वह एगो बुधना हो। बुधना नहि, ओ तऽ लगै छलै पेन्ने ओढ़ने से बढ़िया जकाँ। आइरो भाई भाई, हम नहि चिन्है छियै कोनो बुधना उधना के। देखै छियै, ठकि लेलकै ई मर्दाबा हमरा। तोरा 100 बेर कहलियौ जे ई हाथ प्यार पर नाम नूम नहि छपा, तोरा हाथ पर देखलकौ नाम तैं ठगेला तू। हाथ पर तऽ तकै छलैया। हाँ, वएह चलते। आ एना जे लीला रहतो तोरा तऽ तू पूरा घर घरारी सब बेच देबी। ले माछ के हूर आ हम चललियो आ तोरा कन पर अबे हम। माछ नहि लेलहुँ हम, सब काम नाश कऽ देलियै माछ के चक्कर में। आ केहन आयल छलियै बजर खसुआ हमरा ठकि कऽ चलि गेल। कहै छलियै हम 5000 से कम में नहि बेचब, से बाते नहि बुझलकै उ। आ हमरा घर में झगड़ा लगा कऽ धऽ देलक बजर खसुआ। नहि तऽ अब ई माछ के बनाउ आ कि की करू से हमरा नहि जानि।